राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियोन कियो गारी हे। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियोन कियो गारी हे। केवल हास विनोदक पुछियोन उचित कथा दुई चारी हे। केवल हास विनोदक पुछियोन उचित कथा दुई चारी हे। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियोन कियो गारी हे। त एक बेर प्रेम से कहियो दुल्हा सरकार की। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियन क्यों गारी हे। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियन क्यों गारी हे। बजंता सखी सब आन सखी से कहै छथिन कि ए सखी प्रथम कथा ई पुछियोन सजनी कहता कनेक विचारी हे। प्रथम कथा ई पुछियोन सजनी कहता कनेक विचारी हे। आहे कहता कनेक विचारी हे। आहे कहता कनेक विचारी हे। ए सखी दुल्हा सरकार से पुछियोन जे संसार में तो विदित है जे मैं आ बाप यदि गोर होइ छै तो धियो पुता गोर होइ छै, आ मैं बाप यदि कारी तो धियो पुता कारी। मुदा ई सब तो विचित्र छथि। दशरथ जी महाराज गोर दिव्य, कौशल्या मैया भुभुक्का गोर, सुमित्रा मैया अत्यंत गोर, केकई मैया फरिच्छ गोर, सब तऽ गोरे गोर छथि। मुदा हिनका जन्म में तऽ किछु गड़बड़ भऽ गेल छै, कियाकि दू भाय गोर आ दू भाय कतौ कारी। गोरे दशरथ गोरे कौशल्या भरत राम किए कारी हे। गोरे दशरथ गोरे कौशल्या भरत राम किए कारी हे। त कहियो दुल्हा दुलरुआ सरकार की। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियन क्यों गारी हे। अभी आप सुन रहे हैं जय श्री कैसेट कंपनी की प्रस्तुति। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियन क्यों गारी हे। बजंता सखी कहलखिन कि ए सखी पहिल प्रश्नक जवाब में त ई फैल क गेला, आब दुल्हा सरकार से दोसर प्रश्न जे पुछबनि से पूछ के त छगुन्ता लागत। सुनु सखी एक अनुपम घटना अचरज लागत भारी हे। सुनु सखी एक अनुपम घटना अचरज लागत भारी हे। आहे अचरज लागत भारी हे। आहे अचरज लागत भारी हे। हे सखी हमरा सबके तो बुझल है जे एकटा my आ एकटा बापक सहयोग से धिया पुता होइ छै, मुदा हिनका खानदान में धिया पुता प्राप्त हेतु my के तो जरूरी होइ छै, मुदा बापक कोनो काज नहि। बापक जे काज होइ छै ने से हिनका खानदान में खीर कऽ दै छै। यदि विश्वास नहीं हुए तो दुल्हा सरकार से पूछ लियौ कि यौ दुल्हा सरकार खीर खाए बालक जन्मोलन अवधपुरी के नारी हे। खीर खाए बालक जन्मोलन अवधपुरी के नारी हे। कहियो चारू दुल्हा सहित चारू दुल्हिन की। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियन क्यों गारी हे। राम लखन सन सुंदर बर के जुनि पढ़ियन क्यों गारी हे। बजंता सखी सब आब कहलखिन कि हे सखी तेसर प्रश्न पूछबा में तो हमरो सबके लाज भ जाइए। अभी आम आप सखी सब सुन कहलखिन रहे हैं कि ए जय बजंता श्री सखी, कैसेट एहिमे लाजक कंपनी कोन की बात छै? प्रस्तुति। दुल्हो सरकार तऽ आप अपने भेला ने, तऽ अपना बीच में अपन बात बजबा में लाज की बाजू बाजू पुछियो पुछियो। अकथ कथा की बाजू सजनी रघुकुल के गति न्यारी हे। अकथ कथा की बाजू सजनी रघुकुल के गति न्यारी हे। आहे रघुकुल के गति न्यारी हे। आहे रघुकुल के गति न्यारी हे। हे सखी, हिनका खानदान में तऽ तेहन तेहन घटना भेल अइ जे संसार में कतौ नहि भेटल। हिनकर खानदान में एकटा राजा छला, राजा सगर। हुनकर पत्नी के 60,000 पुत्र भेल छलखिन। सोचे वाला बात छै, जे नारी का एतेक बच्चा हेतै, जे नारी एतेक बच्चा जन्मौती, हुनका कोन नाम देल जाय। 60,000 पुत्र जन्मोलन सगरक नारी छिनारी हे। 60,000 पुत्र जन्मोलन सगरक नारी छिनारी हे। हेर एक बेर प्रेम से कहियो दुल्हा सरकार की। राम लखन सन सुंदर बर के जन परियन क्यों गारी है। राम लखन सन सुंदर बर के जन परियन क्यों गारी है। चारू के चारू दुल्हा मूड़ी नीचा कऽ लेला, किछु जवाबे नहीं भेटा रहल छनि। बात तऽ सबटा 100% सही। आब राम लला के संग चारू दुल्हा के मुख पर उदासी आबि गेल छनि, उदास भऽ गेला। उदासी देख कऽ बजंता सखी कहलखिन, यो दुल्हा एहन मुँह किएक भऽ गेल? आब जँ एकटा करार कऽ ली, एकटा वस्तु जे हम मांगब से यदि दऽ देब तऽ आब कोनो गारि नहि, आ से जँ यदि नहि देब तऽ एखन तऽ 3टा गारि भेल है, 3,000 बाकी अइ। दुल्हा कलपि कऽ कहलखिन, जे मांगब से मांगू, जे मांगब से खुशी खुशी दऽ देब, मुदा कृपा कऽ कऽ आब गारि नहि पढ़ू। स्नेहलता किछु आब न कहियोन, एतबे करथि करारी हे। हे स्नेहलता किछु आब न कहियोन, एतबे करथि करारी हे। आहे एतबे करथि करारी हे, बस एतबे करथि करारी हे। हंसी खुशी मिथिला सँ जाइते जाइते भेज देता महतारी हे। हंसी खुशी मिथिला सँ जाइते भेज देता महतारी हे। राम लखन सन सुंदर बर के जन परियन क्यों गारी है। राम लखन सन सुंदर बर के जन परियन क्यों गारी है। कहियो पाहुन दुल्हा सरकार की जय।